नमस्कार, मैथिली पाठशालामे हम आकाश अपने सब गोटाके बहुत बहुत स्वागत कऽ रहल छी। आ अजुका व्लॉगमे जे हमसब चर्चा करबै, बातचीत करबै, ओ परवरिशके ऊपरमे। परवरिश जे छै जिन्दगीके सबसँ एगो महत्वपूर्ण जिम्मेदारी होइ छै। सब सब जे गार्जियन सब जे होइ छथिन, जे पेरेन्ट्स होइ छथिन, ओ अहाँके हरदम अहाँके चिन्तित चिन्तित रहै छथिन अपन धियापुताके परवरिशके प्रति कि हमर हमरा जे छै से परवरिशमे कोइ जे छै से कोनो प्रकारके एहन कमी नहि रहि जाइ जाहिसँ हमर धियापुताके जीवनमे कभी जे छै से कोनो तरहके समस्या होइ। आ हर तरहके जे छै से गार्जियन होइ छथिन आ ओ अपन धियापुताके बढ़िआँ परवरिश जे छै से दैके कोशिश करै छथिन। ठीक छै, ओ कभी भी नहि चाहै छथिन कि हमर धियापुताके जे छै से परवरिश अहाँके जे छै से बढ़िआँ ढङ्गसँ नहि होइ। आ एहिमे कभी कभार ओ जे छै से अन्धा भऽ जाइ छथिन आओर हुनका जे छै से सही आ गलतके जे छै से फर्क जे छै से ओ भूलि जाइ छथिन। ठीक छै, एगो हमर जे छै से मकसूदन काका छथिन। मकसूदन काकाके जे छै से एक दिन देखलियै दुआरिपर जे दुआरिपर जे छै से बैठल छलखिन या सोचि रहल छलखिन या हम ओहि दऽ कऽ जे छै से गुजरि रहल छलियै तऽ देखलियै एनाके कपारपर हाथ दऽ के सोचै छलखिन यऽ। तऽ हम कहलियै मकसूदन काका की भेलौ हौ, किया एना जे छै से तू कपारपर हाथ दऽ कऽ बैसल छहक, की सोचि रहल छहक? तऽ कहै छथिन नहि नहि किछु नहि, इएह सोचै छलियै कि हम अपन धियापुताके परवरिश जे छै से ठीक ढङ्गसँ कऽ रहल छी कि नहि, या कइठाम हमर जे छै से कमी रहि रहल छी, ओहिके बारेमे हम सोचि रहल छी। अच्छा, तऽ हम कहलियै तऽ अहाँ कै तरहके जे छै से परवरिश अपन धियापुताके दैके लेल चाहै छियै? तऽ मकसूदन काका कहलखिन कि देखियौ, हम अपन जिन्दगीमे जे छै से बहुत कष्ट काटलियै। ठीक छै, जिन्दगीमे जे छै से बहुत किछु हमर इच्छा होइ छलैए, किछु खरीदैके, किछु पहिरैके, किछु खाइके, किछु पीबैके, जीवन जीबैके, हम अपन लाइफमे से नहि कऽ पेलियै। तऽ हम ई चाहै छियै कि हमर धियापुताके जे छै से ओ दिन नहि देखऽ पड़ै, ओ कष्ट ओकरा जे छै से नहि काटऽ पड़ै। ठीक छै, हमरो इच्छा होइ छलै कि हम जे छै से प्राइवेट इसकुलमे पढ़ी। ठीक छै, दोसरके धियापुताके देखै छलियै प्राइवेट इसकुलमे पढ़ैके लेल जाइत, हम सरकारी इसकुलमे पढ़ै छलहुँ हँ तऽ हमर इच्छा होइ छलै कि हमहूँ जे छै से प्राइवेट इसकुलमे पढ़ी। ठीक छै, मुदा हमर इच्छाके पूर्ति नहि भऽ सकल। तऽ हम ई नहि चाहबै कि हमर धियापुताके जे छै से कोइ जरूरत हुए ओहि चीजके पूर्ति नहि भऽ सकै। ठीक छै, हम अपन परवरिशमे जे छै हम ओकरा सबके परवरिशमे कोनो कमी राखैके लेल नहि चाहि रहल छियै। ठीक छै, तऽ हम कहलियै बहुत बढ़िआँ, अहाँ जे छै से धियापुताके चाहि रहल छी, सोचि रहल छी कि ओकरा कोनो प्रकारक कखनो जे छै से दिक्कत नहि होइ, समस्या नहि होइ, दुःख नहि होइ, तकलीफ नहि होइ। सब केओ अपन धियापुताके बारेमे इएह सोचै छै, एहिमे कोनो गलत नहि छै। मगर अहूमे जे छै से अहाँके हर समय ई सोचनाइयो अहाँके ठीक नहि भऽ सकै छै। ठीक छै, कि कभी कभी अहाँ जे छै से एहिके चक्करमे जे छै से अहाँ अन्धा भऽ जाइ छियै, सही गलतके फर्कके अहाँ बिसरि जाइ छियै, आवश्यकतासँ ज्यादा अहाँ ओकरा जे छै से केयर करऽ लगै छियै। एहिके चक्करमे ओकरा जे छै से आगाँ आबैवला वला समयके लेल अगर जिन्दगीमे ओकरा ओहि तरहके कोनो सिचुएशन आबै छै तऽ ओकरा ओ सामना नहि कऽ पाबै छै। तऽ ताहि लऽ कऽ जरूरी छै कि जीवनमे जे देखियौ, जीवन जीवन जे छै ने ई एगो संघर्ष छी, जीवन एगो सफर छी। तऽ ओहि जीवनके सफरमे अहाँ धियापुताके हर रास्तासँ जखन ओ गुजरतै तखन ओकरा जे छै से हर चीजके वास्तविकताके ओकरा जे छै से अनुभूति हेतै। ओ बुझतै कि हँ जीवनमे वास्तविकता की छियै। अगर ओ दुःखसँ गुजरतै नहि, ठीक छै, अगर ओ सुखसँ नहि गुजरतै तऽ ओकरा पता नहि, ओकरा जे छै से महसूसे नहि हेतै कभी से दुःख की चीज होइ छै, सुख की चीज होइ छै। तऽ ओकर महत्वके बुझैके लेल ओहि रास्तासँ गुजरनाइ अहाँके जरूरी छै। ठीक छै, तऽ हम अहाँ ई सोचै छी कि यार धियापुताके जे छै से कोनो तरहके जे छै से कष्ट नहि दियै, जीवनमे ओकरा कोनो कष्ट नहि होइ। लेकिन कष्ट जीवनके लेल जरूरी छै। जखन तक ओकरा जे छै से जीवनमे कष्ट नहि भेटतै, हर दौरसँ ओ गुजरतै नहि, तखन तक तऽ ओ जे छै से जीवनके सच्चाइ जे छै से ओ सामना करबे नहि करतै। आ जीवनमे ओकरा आगाँ जे छै से जीवन अहाँके हर क्षण क्षण अहाँके जे छै से परीक्षा लै छै। जीवनमे हर जगह अहाँके संघर्ष छै। जखन ओकरा ओ लाइफमे छै, जब अहाँसँ ओ दूर हेतै, अलग हेतै, अहाँके बिना ओकरा रहऽ पड़तै, आ तखन जीवनमे जे ओकरा एहि तरहके कष्ट हेतै तऽ ओहि कष्टके ओ सामना नहि कऽ पेतै, ओ सिचुएशनके ओ हैंडल नहि कऽ सकतै। ताहि लऽ कऽ जीवनमे जरूरी छै कि जीवनमे हर तरहके सिचुएशन ओकरा जे छै से गुजारऽ पड़ै छै। तऽ अहाँके कर्तव्य अछि बढ़िआँ परवरिशके लेल जे छै से अहाँ ओकर आवश्यकताके पूरा करियौ, जरूर पूरा करियौ, मुदा ई देखियौ कि ओकरा लेल ओ आवश्यकता कतेक जे छै से जरूरी छै। जरूरतके हिसाबसँ अहाँ पूरा करू। जाहिठाम लगैए कि एहिठाम जे छै से कोनो खास जे छै से आवश्यकता नहि छै जरूरतके, ओहिठाम जरूर जरूरी नहि छै पूरा केनाइ। किएकि अगर अहाँ आवश्यकतासँ ज्यादा जखन अहाँ पूरा करऽ लगबै तऽ ओ जे छै से काल्हिके डेटमे अहाँके धियापुताके लेल वएह अहाँके जे छै से घातक साबित भऽ सकै छै। तऽ ओकर जरूरतके हिसाबसँ अहाँ पूरा करियौ। सुख दुःखके एहसास करेनाइयो ओकरा जरूरी छै। अहाँके फैमिलीके या परिवारके की सिचुएशन छै ओहिसँ ओकरा अवगत भेनाइ जरूरी छै, ओकरा महसूस केनाइ जरूरी छै। ठीक छै। आओर ताहिके बाद जिन्दगीमे जे छै से दुःखके ओकरा जे छै से एहसास केनाइ जरूरी छै। ठीक छै। कहै छै जे अहाँके एहि जीवनके सफरमे लड़िके आगे बढ़ै छै, संघर्ष कऽ के आगे बढ़ै छै, ओ जीवनके मुश्किलसँ मुश्किल समयके जे छै से सामना कऽ लै छै। आ जकरा अहाँ बाबू नुनू बना कऽ रखबै, एकदम जे छै से दुलार मलार, ओकरा कभी कोनो चीजके दुःख तकलीफ कष्ट अहाँ नहि हुअ देबै, कखन कब तक कखन तक, जब तक अहाँके लगमे रहत तब तक ने। आँय अहाँ जब तक ओ अहाँके जे छै से बेसिक स्टडी कऽ रहल छी तखने तक ने। लेकिन जब ई सब भेलाके बाद काल्हिके डेटमे ओ अहाँसँ दूर हेतै, अलग रहतै, आओर ओ जीवनके ओ जे छै से कठोरताके जे छै से सिचुएशनके ओ हैंडले नहि केने छै, ओकरा हर चीजके पूर्ति भेल छै, काल्हिके डेटमे जब ओ अलग हेतै तऽ ओ सिचुएशनके हैंडल नहि कऽ पेतै। ताहि लऽ कऽ धियापुताके जे छै से बचपनेसँ जे छै ओकरा हर सिचुएशनमे ओकरा डालियौ। ठीक छै। ओकरा साथमे अहाँ हमेशा खड़ा रहियौ, मुदा ओकरा जीवनके सिचुएशनके जीवनके सिचुएशनमे हर रूटसँ ओकरा गुजरऽ दियौ, हर रास्तासँ ओकरा गुजरऽ दियौ। भले ही साथमे अहाँ परछाइ बनिकऽ रहियौ, ओ अलग बात छै। ओकर जे छै से ध्यान राखैके लेल कि एकरा साथमे किछु गलत नहि होइ, ओहिके लेल अहाँ हमेशा ओकर परछाइ बनिकऽ रहू, मुदा ओकरा जीवनके हरेक दौरसँ गुजरऽ दियौ। ठीक छै। ओहिठाम अहाँ आगेमे खड़ा भऽ जेबै तऽ फेर ओकरा ओ सामना नहि करतै। काल्हिके डेटमे फेर ओकरा जब असगरे सामना करऽ पड़तै तऽ ओ नहि कऽ पेतै। ताहि लऽ कऽ जीवनमे हर चीज जरूरी छै। जरूरी छै जीवनमे जीवनके हरेक दौरसँ गुजरैके, जीवनमे दुःखके समझैके, महसूस करैके, सुखके महसूस करैके। आओर ओ तखनिते महसूस करै छै, कऽ सकै छै, जखन ओ जीवनके हरेक दौरसँ गुजरतै। ठीक छै। जरूरी छै जीवनमे। तऽ सएह कहब अहाँ सबसँ कि धियापुताके परवरिश जे छै से एगो बहुत बड़का जिम्मेदारी होइ छै। आओर अहाँ जे छै से ओकर भविष्यके बारेमे सोचि रहल छी, बहुत बढ़िआँ बात छै। मुदा अहाँ एहू चीजके देखियौ कि अहाँ कइठाम जे छै से अहाँ सही सोचि रहल छी, कइठाम अहाँ गलत सोचि रहल छी। भावनामे अहाँ जे छै से नहि बहकि जइयौ। ठीक छै। भावनाके जरूरत छै, हम ई नहि कहि रहल छी भावना जे छै से आवश्यक नहि छै। ठीक छै, एक हद तक, लेकिन हर चीजपर कंट्रोल राखैके जरूरी छै, नियन्त्रण। आ ओ नियन्त्रण अगर अहाँ अहीँ ओ नियन्त्रणके अहाँ जे छै से खतम कऽ देबै तऽ काल्हिके डेटमे अहाँके धियापुता ओ नियन्त्रण जे छै से नहि कऽ पेतै। नियन्त्रण बहुत जरूरी छै जीवनमे। ठीक छै। तऽ अजुका वीडियोमे बस एतबी। जय मिथिला, जय बिहार।